मैया भवानी की। देखियो गुरु बहिन, एक पंडित जी के कहानी सुनियो, बड़ी अलमोन छे ओकर कहानी। उ पंडित जी रहे बेचारा बड़ी कंजूस आए, ओकरा तन से 1 रुपया नहीं निकले। जेना कहै छै बाबा धाम जाइ छै पंडित जी सब कोनो लोभ से मांगे छै 10-20 रुपया दियौ, ओहि कारण ओ कोनो बाबा धाम नहीं जाइ छलै, कोनो तीर्थ नहीं जाइ छलै। एक दिन के समय एलै बड़ चिकन, तऽ सब कहि गेलै, हे यौ पंडित जी चलू ना गंगा स्नान करे ले। केहन केहन आदमी जाइ अपन देह के शुद्ध करे ले गंगा स्नान में, आ अहाँ छी घरे में बैसल। से कहू ना कनी घर से सुनबे गुरु भाई। कहलकै केहन केहन आदमी जाइ छै गंगा स्नान में, अपन पावन धरती पर गंगा छै ओहिमे सब जाइ छै अपन देह के पाप उतारे ले, से चलू ना स्नान करे ले। कहलकै है हम नहीं जायब, हमरा लग पाइ एकोटा नहीं है, से ये जाके की करबे हम, से कह ना तू। यहाँ पंडित जी सब तेहन लोभ रहे बोला हाँ उ पूजा कर तो उ पूजा कर लाबे 20 रुपया, वह में उड़ जेते। एले अंगना पंडिताइन से पूछे है, है ये सुनै छियै? तऽ कहे कथी कहै छी कहू ना। तऽ कहे ये सब कहै छै से गंगा स्नान करे चलै ले, से जाउ हम। तऽ कहलकै धू के नहि छै, जो ना तऽ तोरा के रोकने हो, हैं जाउ ना तऽ अहाँके के रोकने है, जाउ। तऽ कहलकै ठीक है हम जाइ छी। तऽ कहलकै पाइ ताइ तऽ लऽ लिअ, कुछ दान दक्षिणा ये मांगत तऽ गंगा स्नान में जाके डुबकी मारे, आ पंडित जी सब रहे खड़ा रहै छै घट्टा पर, तऽ सब मांगते तऽ देबै नहि। तऽ कहलकै अहाँ चुपचाप रहू ने, जे दिमाग हम लगा के जा रहल छियै से मे अहाँ डिटो केला डालै छियै, अहाँ चुपचाप रहू। ओ की गाड़ी बस तकतै, बेचारा प्यारे चलि गेलै, अते अते जीव बापे आ तब पहुँच गेलै। देखे है घाट पर देखे है सबके स्नान करैत, स्नान करैत देखे है सबके पंडित जी के सबके पैसा मांगे दान दक्षिणा मांगे देखे तो देखे है के दैया के दैया, तो पंडित जी होलो खड़ा है। हम सब सब यहाँ कात में चलि जाइ छी स्नान करने, अय्या के करते स्नान, अय्या पैसा लूटे है, झूठे के लूटे है। जाइत जाइत श्मशान में चलि गेलै, जाइत जाइत वो श्मशान में चलि जाइ है, ओरे के अंत में चलि जाइ छै, ओहिमे चलि जाइ छै और ये कोई कत्तो नहि रहै, एकटा चील नहि रहै है, तऽ ये कहे हाँ आब सुख चैन पैली, सबसे बनैया अइया है, इहा ला स्नान कऽ लै छी, ओहो ला गंगे जी है, इहो ला गंगे जी है, ओहो ला से स्नान करबै तऽ ओहो ला जेतै दहा कऽ, आ ओहो ला से स्नान करबै तऽ ओहो ला जेतै दहा कऽ। बड़ नीक गेलै, धोती खोले गमछा खोले सबटा खोले है आ डुबकी मारे है, एक डुबकी मारे दू डुबकी मारे है, तेसर डुबकी में देखे है महादेव साधु संत के रूप में पाछा से खड़ा, पंडित जी के रूप में महादेव खड़ा रहे। तो कहे पाछा तके है पंडित जी, कहले आरो वही के दकरे देख के हम भीन भेली, उहे पड़ गेलै बखरा, आरो वही के हमरा तब तक कोई कुछ नहीं फूरे, हमरा जेबियो में एकोटा रुपया नहीं है, अरे वही के हम बेकारो एलिए गंगा स्नान कर। महादेव दिल जँचे लग गेलै ओकरा लग, कहलकै एते साल से उ कोनो भक्ति भजन नहीं करे छै, एकरा आइ एकर दिल जँचे छै, की करे नहीं करे, अपना मन में विचारे है, अरे वही के तकरे देख भीड़ भेलै उहे पड़ि गेलै बखरा, अब हमरा जेब में एकोटा रुपैयो नहीं है। तऽ कहे सरकार कैला छै खड़ा, तऽ कहलकै अरे मूर्ख कैला छै खड़ा से तोरा नहीं मालूम हौ, या जे स्नान करे छै से पंडित जी के कुछ दान पुण्य करे तब घुसे है, आ तू बिन पूछले घुस गेली, आ बता। तऽ कहलकै हे पंडित जी हमरा लग एकोटा रुपैआ नहीं है, से अहाँके हम दऽ दू। तऽ कहलकै दिअ पड़तौ। तऽ कहलकै हे सरकार हमरा लग एकोटा रुपैआ नहीं छै, अहाँ चेको कऽ सकै छी। तऽ कहलकै हम तोरा से की चेक करियौ, तू बाज ना केना के रुपैआ देबही। तऽ कहलकै एगो काम हेतै सरकार। तऽ कहलकै हेतै से तू बजबै तब ने हम करबै, अहाँ लग तऽ देखै छी लीड कलम तऽ हेबे है, अहाँ हमर पैसा कर्ज पर अहाँ लिख लिअ। महादेव के कहलकै अहाँ हमर अपन वाला पैसा करज पर लिख लिअ, हम अतः पता दऽ दै छी, हम एहिसँ स्नान कऽ के जायब कि नहि, हमरा घर पर आबि दक्षिणा ले, हम जते अहाँ मांगबै तते हम देब। तऽ कहलकै आरो तमके बात है। लिख लेलकै महादेव, जतऽ घर रहे जतऽ पता रहे, ओ अपने रहे जगत के गुरु महादेव, ओकर सब दिल जान जाँचे, ओ लिख लेलकै। एक दिन भेलै, 2 दिन भेलै, तब पंडित आनि कऽ कहै, हे ये एगो बात कहू? तऽ कहै कहू ने। एगो पंडित जी बदमाश रहे, टकरा गेल रहे, की कहू, पाछा केना ओकर छोड़लियै हम, से देखियौ हम केना ओकर करज पर लिखा लेलियै आ चलि एलियै। तऽ कहलकै पंडिताइन, कहलकै अहाँ बड़ चिकन काम केलियै, करज पर लिखने नहि केनके मामूली बात केलियै अहाँ। तऽ कहलकै जो हमरा लग पैसा रहए से कोनो सोचल जेतै, तहिया जेबै तहिया। तऽ ताली में दुआर पर महादेव चलि अबै छै, द्वार पर अबै छै महादेव, कहै छै कोइ छ घर में? तो पंडिताइन जाइ है तऽ कहै हँ बाबा की भेलै? तऽ कहै छै से अहीँके घरमे एगो छै बाभन छै। तऽ कहलकै हँ हमरे पति छै, की भेलै? कहलकै ओहि हमरा करज पर लिखेने छै, से देखियौ बही, ओहि बही पर देखियौ नामो छै आ पैसो छै लिखल, से हमर दक्षिणा नहि देलकै। आ कहलकै अहाँ आयब कि नहि घर पर, जते मन जते मंगबै जते हम देला तैयार छी। तऽ आबे दोगल पंडिताइन कहियै हे चलि आयल उएह पंडीजी, तऽ चलि आयल, अहाँ जकरे देख कऽ डर डर केली उएह फेरो चलि आयल। आ बताउ कते छुपि कऽ रहबै, लाउ दऽ दै छै दान दै छै ने। तऽ कहलकै चुप, एकदम चुप, हम जे कहै छियै जे कर। तऽ कहै कथी कहै छियै तू, जो सीधा कही कथी ओकरा, हमर पति घर पर नहीं है, अहाँ चलि जाउ ये से द्वार पर से, हमर पति है घर पर नहीं है। तऽ जा हे दोगल आ कहै छै से नहीं है हमर पति पंडीजी, अहाँ चलि जाउ। तऽ कहलकै नहि पति? तऽ कहलकै नहि। तऽ कहलकै ला खाय पियै ला जे होइ से, हम इएह लए भरि दिन बैठे छी, साँझेमे औतै साँझेमे लेबै ओकरासँ। अब अपने पूरा दिल के जाँचे तू जतऽ तक जो। फेरो जा हे कही आय ई पंडीजी तऽ बड़ हेहर है, कोई खाय पिए ला देला इएह ला हम बैठब चुकी माली भगते में। बाप रो बा, बुझाय है कोन पंडीजी से हम तकरार छी कऽ लेने, एक बाभन अहीं आ एक बाभन ऊ। आ बताउ कते जुलुम वाला बात करै छी अहाँ, दऽ दियौ जे है दान दै छै से आ बेला। तऽ कहलकै चुपचाप रह, एहिठाम जो ई बात के कही गो से कहे हमर पति के मोन खराब भऽ गेलै, तबियत बड़ी खराब भऽ गेलै, से हैया देखियौ हुक हुकाइ छै, सटाक सिंह सदैव ओढ़े है ओहिमे एना थर थर। तऽ जाइ है कहै ले, हे पंडीजी हमरा पति के मन खराब छै, से केना कऽ कतऽसँ पैसा आनि कऽ दियै? तऽ कहलकै मन खराब छै? तऽ कहलकै हँ। तऽ कहलकै हमहूँ के डॉक्टर छियै, हम जेबै ओकरा हम मन खराब छोड़ा देबै। और आचर लागि गेलै, आरो बहिन ओ तऽ सबकिछुके डॉक्टरे बने है। फेरो अबे तो गल हैया कथी कहै पंडीजी मालूम है, ओहो के डॉक्टर है, सुइया लिए की? कहलकै चुपचाप रह, लेकिन हम सुइया ले आबैया, हमरा अपने जान मरि रहल है, केना ओकरा से पाछा हम छोड़बा चाहै छियै, तू कहै छी सुइया लेबही हैया? हैं महादेव तऽ पूरा जन है, ओ छलिया अपने छै, जगत के गुरु छै, ओकरा के ठकि सकै है? तब कहै छै एहिदान जो केहन हमर घरवला मरिए गेल, जो एहिदान रहतै तऽ रहतै, नहि रहतै तऽ सोचल जेतै, जे सोचल जेतै से जो तू आ कहि दिहन हमर घरवला मरि गेलै। सहीमे अगरबत्ती बारि देलकै ओकरा मुड़ी लऽ, पड़ा देलकै आ ओ अपन साँस बंद कऽ लेलकै आ आ आ गेलै आ कहै छै कथी, हे यौ पंडीजी हमर घर वाला मरि गेलै यौ, रुको तऽ तऽ कहै हे कैला कोने छ तू, हमरे जे डायरी पर लिखल छै उएह लए अहाँ कनै छियै? अहाँके घरवला मरि गेलै, चलू हम ओकरो जुआ देबै, हमरा एते देहमे पामर छै। कहलकै आरो के वही चोद कहे ई तऽ पंडित जी कोन चलि आयल छै, ओहो तऽ जीवे लए चलि आयल छै। तऽ कहलकै हँ हम ओहो के जिया देबै। तऽ कहलकै हे अब हमरा ओकरा नहि जीवे के है। बड़ बदमाश छलै पंडीजी, ओकरा जाइ छै जाय रे। तऽ महादेव सोसे शोर कऽ देलकै, ओकर पति मरि गेलै, ओकर पति मरि गेलै। सब एलै बड़ चिकन आ महादेव अपना मन में जाचे, अरे तुम बंदा तो जिंदे है, तू हमसे छल कर रहा है। तो सबके कहलकै, कोई बांस कटलकै, कोई सरल आनलकै, सब आनलकै, दाग के कपड़ा आनलकै, टाटियो बनि गेलै। बनैत कालमे ओकरा परबै है आ जब रस्सी लऽ कऽ बन्है है तखन कहै छै, रे मूर्ख, उठि जो, अभियो अभियो उठि जो, अभी लास्ट हो तोरा। ओ जाने ओ जिंदे है। ओ जतऽ तक जाय आगे लगबै लए जाय ने देह में, देखै छी ओ देह में आगि लगबै है कि नहि। तब वो कहे दौड़ेबै, तब वो भी तऽ कहीं से अभियो उठि जाओ। कोन पंडित जी छै तू, हे हर छै कथी छै आ केना जानै छै तू हम जिंदे छी? दौड़ेबै के जानो नहीं छोड़े है तेहन पंडित जी है। से बड़ नीक बनाइयो गेलै, टाटी फरकी बना गेलै, दाग के कपड़ा ओढ़ा देलकै आ चलि गेलै खेत में, चलि गेलै। राम राम सत करैत सब चलि गेलै आ पाछा पाछा महादेवो गेलै करैत राम राम सत है, राम राम सत है। महादेव मर जाने ई बंदा मरा नहीं है, वो जिंदा है। गड्ढा खोने ले लकड़ी बोझेले, लकड़ी बोझा कऽ पंडिताइन के हाथ में आगि देलकै आ कहलकै आगि लगबै ला चिता में। तब कहै छै, अरे अभियो उठ जो, अभियो उठ जो, लास्ट छौ या आगि लगा रहल छियौ। तब ओ बुझि गेलै कोनो साधारण मानव नहि छै, कोनो और मानव छै, हमरा दूरा पर आयल छै। तब कहै छै, लकड़ी और हटाउ यौ, लकड़ी और हटाउ यौ, हे यौ लोक, लकड़ी और हटाउ ने यौ लोक सब, यो मरि गेली यौ। तऽ कहै, धूर भाइ कपतुआ कहि के, बेकारो एलो तोरा जारे ले आ तू जिंदे छै? हैं? तऽ कहलकै, हे सरकार, हमरा माफ करब, ई पंडीजी है ने या खरा अकलेल पंडीजी हमरा बड़ पाछा केलकै, ताहि दुआरे हमरा उठऽ पड़लै। से कहि दै छियै, अभी कहि दै छियै। तऽ कहलकै, रे मूर्ख, हम अकलेल पंडी नहि छियै, तू अपना नजर से तू देखी हमरा दिस, हम के छियै आ नहि छियै। तऽ कहै छै, हे सरकार, हम अहाँके की ताकू, अहाँ हमरा कर्ज रुपैआके मांगऽ चाहै छियै? तऽ कहलकै, रे, हमरा कर्ज से हमरा नहि है मतलब, तू मांग ने, कथी मांगबे हमरा से? हमरो से ककरो घर छूटल है? आ तू 10 रुपया 20 रुपया लेना दे छोड़ली। तऽ कहलकै, हे सरकार, हमरा कुछ नहि चाही, हमरा जएह छी डायरी पर लिखने सएह काटि दियौ। कहलकै, जोरे मूर्ख, सब दिन मूर्खे के मूर्खे रहि जेबै जिंदगी भरि। जोरे मूर्ख, सब दिन के सब दिन के लेल तू मूर्खे रहि जेबै। तऽ गुरु बहिन आ पास में ज्ञान नहीं हो तो नहीं हो तो ज्ञान पास में सब दिन के मूर्खे के मूर्खे रहि जेबै, ओने के ओहने रहि जेबै। तऽ वएह ला कहै छै गुरु बहिन, मुक्ति का कोई तो जतन कर लो, मुक्ति का कोई तो जतन कर लो, एक थोड़ा थोड़ा जय हो, एक थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर लो, एक थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर लो, मुक्ति का कोई तो जतन कर लो, मुक्ति का कोई तो जतन कर लो, एक थोड़ा थोड़ा जय हो, एक थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर लो, एक थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर लो। अरे छोड़ माया जाल कुछ भजन कर लो, अरे छोड़ माया जाल कुछ भजन कर लो, एक थोड़ा थोड़ा जय हो, एक थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर लो, एक थोड़ा थोड़ा प्रभु का भजन कर लो। की गुरु बहिन, एहिमे की छै? पंडित जी के सुनलियै कि नहि शब्द? एहिमे कुछ छै? हमरा अहाँके कुछ है कि नहि से कहियौ अपने।